आइ बैंक पर से हम सीधा आबि जाय छी वीडियो शूट करे ले। स्वागत छै अहाँ सबके हमर नया व्लॉग में। अखन हम दुनू जाय छलौं बैंक के काम से चौक पर। बैंक के मिनी ब्रांच पर पहुंचला के बाद जे हमर दोस्त के काम रहे है उ काम करवे छी। बैंक के काम भेला के बाद हमरा जाय के छल एगो वीडियो शूट करे ले। त हम एकरा कहे छी कि हमरा रास्ते में उतार दे। ओता से हम तीनू आदमी निकल जाय छी वीडियो शूट करे ले। जता हमरा सबके वीडियो शूट करे के छल उ लोकेशन हमरा घर से कनिक दूर छै। त हम तीनू बाइक से आबि जाय छी ओय लोकेशन पर। ओय लोकेशन पर पहुंचला के बाद हम देखे छी कि अन्नी नहर में पाइनो आबि गेल छै। अहाँ सब देखत हैब कि पानी अन्नी कते स्पीड में चल रहल है। चलू आब अहाँ सबके एतुका लोकेशन हम देखबे छी जता हम सब वीडियो शूट करे ले आयल छी। कुछ एहन लोकेशन छै एतुका। इ सब देखला के बाद हम वीडियो शूट करे लागे छी। और अगर अहाँ सबके वीडियो केहन शूट भेल अछि इ देखे के हैत त ऊपर में इ आईडी देखत हैब। उ आईडी पर काल 9 बजे देख सके छी। शूट स्टार्ट भेला के बाद जे क्लिप छल से फटाफट हम एक-एक क के क्लिप ले लागे छी। जे क्लिप सब लेने छलौं से हिनका हम देखा दे छी। वीडियो के क्लिप त ठीक-ठाक छल, आब जे काम छल से एडिटिंग के काम छल। वीडियो के शूट खत्म भेला के बाद हम सब निकल जाय छी अपन घर के लेल। आइ के लेल बस एतबे, मिले छी अहाँ सबसे नेक्स्ट ब्लॉग में। वीडियो केहन लागल कमेंट क के जरूर बता देब। तब तक के लेल बाय बाय।